टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कऽ रहल छी। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आस मे जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आस मे जीवैत छलहुँ जखन, हमरा बदला मे, हमरा बदला मे बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँक उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँक उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकटसँ चाहे हम गुजरब, दुख आ संकटसँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हमरा सब पुनः उपस्थित छी पवित्र परमेश्वर के पवित्र वचनक लऽ कऽ। आजुक दिन हमरा सब दुनू गोटे मिल कऽ दानिय्येल के पोथीक अध्ययन करब, 1 अध्याय के 6 पद सँ लऽ कऽ 21 पद धरि। एहि तरह आरम्भ होइत अछि, और ओहिमे सँ यहूदा वंशावलीमे सँ दानिय्येल, हनन्याह, मिसाएल और अजरिया छलाह। खोजाक प्रधान हुनक ई नाम राखलनि, अर्थात दानिय्येलक नाम बेलतसर, हनन्याह आ अस्तरकक मिसामेल आ मेशक और अजरियाक नाम अबेदानगो राखलनि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 1 अध्याय के 6 पद सँ लऽ कऽ 7 पद में देखैत छी। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर हुनका सभक कोन तरह ओहिठाम आश्रय दऽ रहल छथि, अर्थात इब्रानीक राजकुमार सब अपन इब्रानी नाम परिवर्तन कऽ कऽ असरियाक नाम देवल गेल छलनि। ओ दानियलक बलस्तर देलनि, जकर अर्थ होइत अछि बाल देवताक पूजा करऽवला। ध्यान दियौक, ओ दानियलोके एकटा नाम देलनि, ओ नाम छल बलतसर, जकर अर्थ होइत अछि बाल देवताक पूजा करऽवला। ओ एकटा एहि प्रदेशक अर्थात बेबीलोन प्रदेशक देवताक नाम छल। ओ हनन्याक नामक सदक राखि देलनि और सीमाएलक नामक मेशिक कऽ देलनि, अर्थात अजरियाक नाम बदलि कऽ आबेद नागो कऽ देलनि, अर्थात राखि देलनि। बेबीलोनक अद्भुत क्षमतावला आर नीक लोक जानैत छलाह, किएक तऽ बेबीलोन ओहि कालक के महानतम शक्तिशाली राष्ट्र छल आ ओ सुन्दर सेहो देश छल। एहि बातक बखान हमरा लोकनि समान इतिहासमे सेहो देखैत छी। पुरना नेमक जतेक भविष्यवाणी वला पोथी सब अछि ओहि सब पोथी मे आ तकर अध्ययनक बाद ई लागैत अछि जे दानियलक उमिर 14 बरखक रहनि। प्रभुक एकटा महान दास और भविष्यवक्ताक पोथीक महान विद्वान एहि बातक कहैत छथिन कि दानियलक पोथीक अध्ययनक बाद हुनक उमिर 20 बरखक लागैत अछि। आ तेँ सामान्य साधारण बात यह थिक जे हुनक उमिर अर्थात दानियलक उमिर 17 बरखक रहनि आ हुनक चारो साथी लगभग एही उमिरक श्रेणीमे छलाह। एहि तरह अहाँ बाजि सकैत छी कि एतेक कम उमिरक छबारिक सब प्रभुक संगे कतेक सम्मिलित भऽ कऽ सान्निध्य भऽ कऽ अपन जिनगीके दऽ देलनि। डैनियल एकटा महान भविष्यवक्ता छलाह, तैँ पवित्र बाइबिलमे हुनका महानतम स्थान भेटलनि, किएक तँ परमेश्वर हुनकासँ बड़ नेह राखैत रहथि। मुदा डैनियल मोनमे ठान लेलनि, एहि पदके हम बहुत बेर पढ़ैत छी, हम अहूँके कहब कि अहूँ एहि पदके पढ़ि कऽ एहि बातक देखियौक, एहि बातक बुझियौक कि परमेश्वर कतेक अपन लोकसँ प्रेम राखैत छथि, मुदा ओकर कारण की अछि। कारण एहिठाम दानियल व्यक्त कऽ रहल छथि एक अध्याय के पद 8 मे, मुदा दानियल मोन मे ठान लेलथि जे राजाक भोजन खा कऽ आर हुनक पियऽवला दाख मधु के पी कऽ ओ स्वयं के अपवित्र नहि करतथि। तैं ओ खोजाक प्रधान सँ विनती कयलथि जे हुनका अपवित्र नहि हुअ पड़नि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि हुनका मोनमे अपन पिताक प्रति अर्थात परमेश्वरक प्रति कतेक प्रेम रहनि। ओ प्रभुक अथाह प्रेममे रहऽवला एकटा छबारिक छलाह। युवा रहथि तहन ओ अपन युवा अवस्थामे अपन प्रभुक संगे एहि रीति पर चलनाइ आरम्भ कऽ देने रहथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि युवा दानियल परमेश्वरक लेल सही निर्णय लेबऽवला युवा रहथि। ओ एहि बातक निर्णय अपन विरोधमे लेलनि। भऽ सकैछ कि हुनका एहि बातक लेल बहुत पैघ दण्ड मिल सकैत अछि, किएक तऽ ओ जानैत छलाह कि ओ दासत्वमे छथि। ओ जानैत छलाह कि अपन देशमे नहि छथि, ओ परदेशमे छथि। एहिठाम केओ हुनक अपन नहि छनि। मुदा हुनका एहि बातक ऊपर पूर्ण आशा रहनि, पूर्ण विश्वास रहनि कि संसारमे कतहु किएक नहि रहू, ई तऽ परमेश्वरेक धरती अछि आ सम्पूर्ण ब्रह्माण्डक ऊपर हुनके अधिकार छनि, तैँ जे सम्पूर्ण ब्रह्माण्डके मालिक छथि ओ हमरा तऽ अहूठाम नहि बिसरौताह। अर्थात् ओ हुनका सभक कचहरीमे लऽ जा सकैत छलथि, अर्थात् राजाक सन्मुखमे, मुदा एहि बातसँ ओ नहि डेरेलथि। एहि बातक डैनियल नामक पोथीमे हमरा लोकनि एहिठाम देख रहल छी, जाहि पोथीके ओ स्वयं रचयिता छथि। एहिठाम ओहि बातक बतौने छथि जे प्रभुक सन्मुखमे खूब धीरजके साथ स्थिर रहबाक आवश्यकता अछि। भऽ सकैछ कि तकलीफ हैत, भऽ सकैछ कि तकलीफमे पड़ि जायब, मुदा एहि बातक खूब नीक रीतिसँ बुझबाक अछि, सजग रहबाक अछि। तेँ ओ एहि तरहक निर्णय नेने रहथि। आ ने ओ ओतऽक राजा नबूकदनेस्सरक प्रसन्न करबाक कोशिश कयने छलाह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम दानियलक पोथीमे देख रहल छी, एक अध्याय के पद 8 मे। आ ने ओ सामान्य सामंजस्यक अपनौने रहथि जे आजुक युगमे साफ-साफ होइत अछि, देखाइ पड़ैत अछि। एहिमे कोनो बात नहि, किएक तऽ आजुक युगक युवा लोक एहि तरहक होइत छथि कि चलू आब जहन एहि अवस्थामे रहबाक अछि तऽ एहि तरह रहू, किएक तऽ आब एकरा छोड़ि कऽ आर दोसर कोनो उपाय नहि अछि। हुनक मोन बड्ड अजगुत भऽ गेलनि, हुनक मोन बड्ड प्रभावित भऽ गेलनि, तैँ ओ कहलनि कि नहि, हम एहि तरह लेब। ई निर्णय लेलाह जे ओ कोना कऽ एहि बातक लऽ कऽ आगाँ बढ़तथि, अर्थात प्रभुके बातक लऽ कऽ ओ आगाँ बढ़तथि। तैँ ओ कहलनि कि नहि, हम कोनो परिस्थितिमे राजाके देवल गेल भोजन नहि करब। अपन नाम सब ठाम पसरि जाइक, एहि बातक लऽ कऽ हुनका कोनो परवाह नहि रहनि। दानियल आ हुनक मीत सब ओहि कालक यहूदी परंपरा के बड पक्का विश्वासी प्रतीक लागैत छथि। दोसर गप में दानियल आ हुनक तीनों दोस्त ओहि कालक यहूदी परंपरा के अर्थात ईश्वरवादी लोकक एकटा बड पक्का विश्वासी प्रतीक लागैत छथि। ओ विश्वासी के प्रतीक छलाह सेहो हमरा लोकनि बाजि सकलहुँ हेँ। ओ एहि कालक के युवा के प्रतीक छलाह सेहो हम हमरा लोकनि बाजि सकैत छी। अर्थात ओहि कालक युवा सब समस्त युवक लेल एकटा विश्वासी के प्रतीक बनि गेलाह जे आजुओक युग मे एहि रीति सँ लोक हुनका देखैत छथिन। अर्थात हुनक उदाहरण दऽ कऽ एहि बातक कहैत छथिन। रोमियोक पोथी तकर 11 अध्याय आ 5 पद एहि बातक बताबैत अछि आ कहैत अछि कि ई बात युवा वर्ग के जे विश्वासी सब छथि संजीवनी प्रदान करैत अछि। जँ अहाँ युवाक संगे छी तऽ एहि बातक लऽ कऽ ओ अहाँक संजीवनी प्रदान कऽ सकैत छथि। तैँ एहि रीतिसँ एहि कालमे सेहो अनुग्रहसँ चुनल लोकसभ कतेक बाँकी छथि। रोमियोक पोथी 11 अध्याय तकर 5 पदके हम देखलहुँ हेँ। एना तऽ दानियल हुनक मीतसभ मूसाक व्यवस्थामे रहैत छलाह। हुनका सभक ई खाय पीबाके छुनायके कथा नहि रहनि, मुदा स्पष्ट छलनि कि जे बात हुनका नहि करबाक अछि से ओ नहि करतथि। जे अहाँ सभक करबाक अछि से अहाँ सभ करू, ओ कहलनि, मुदा हम तऽ नहिए करब किएक तऽ प्रभुक आज्ञा नहि अछि। अर्थात एहि बातक हमरा लोकनि लय व्यवस्थाक पोथी तकर 11 अध्यायके 44 पदसँ लऽ कऽ 47 पदमे देखैत छी। एहि पदमे बड़ स्पष्टतासँ एहि बातक बताओल गेल अछि। लय व्यवस्थाक पोथी 11 अध्याय तकर 5 पदके सेहो अहाँ देख सकैत छी। किएक तऽ हम अहाँक परमेश्वर यहोवा थिकहुँ हेँ, एहि कारणे अपन अर्थात अपनाके अशुद्ध कऽ कऽ पवित्र बनल रहू, अर्थात अपनाके शुद्ध कयने रहू। एहि बातक आज्ञा देवल गेल अछि। अहूँ अहाँके लेल हम एहि पदक पढ़ि रहल छी, लय व्यवस्थाक पोथी 11 अध्याय तकर 5 पदके। किएक तऽ हम अहाँक परमेश्वर यहोवा थिकहुँ हेँ, एहि कारणे अपनाके शुद्ध कऽ कऽ पवित्र बनल रहू। किएक तऽ हम पवित्र छी, तैँ अहाँ कोनो प्रकारक रेंगयवला जन्तुके द्वारा जे धरती पर चलैत अछि अपना आपके अशुद्ध नहि करब। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जाहि बातके आज्ञा प्रभु हुनका सभक देने रहथि ओ व्यवस्थाके पोथीके अनुसार छल, ओहि बातक ओ सब मानैत छलाह, किएक तऽ आज्ञा पिता परमेश्वरक रहनि। जेनाकि हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर सबसँ पहिने अपन व्यवस्थाके देलनि आ तकरा बाद अपन पुतक पठा कऽ सम्पूर्ण मनुख जातिके पूर्णताक साथ उद्धारक द्वार खोलि देलनि। एहि दुआरे कि मनुखके पहिने व्यवस्थित करबाक छलैक, तैँ पहिने मनुखके व्यवस्थित कयलथि आ तकरा बाद हुनक उद्धारक द्वारि खोलि देलनि। ओ व्यवस्थित कऽ देने रहथि बहुत पहिनहिए, मुदा मनुख पाप कयलथि आ परमेश्वरक महिमासँ रहित भऽ गेलाह। लैव्य व्यवस्थाक पोथी 11 अध्याय तकर 47 पद एहि तरह कहैत अछि जे शुद्ध आर अशुद्ध आर अक्षय और अभक्षय जीवधारी सबमे भेद कयल जाइक। दानियल आर हुनक तीनू दोस्त एहि बातक स्पष्ट कऽ देने छथि जे ओ सब एहि तरहक कोनो बातक भक्षण नहि करतात जे बातक मनाही पिता परमेश्वर अर्थात हुनक आज्ञामे देवल गेल अछि। अर्थात नासरत नगरीक लोक रहथि, हुनका लेल कोनो तरहक नशा करनाइ पर पाबंदी रहनि। ओ सब पेय पदार्थमे किछु नशा मिला कऽ सेहो पियैत रहथि। अहू बातसँ ओ सब नाराज छलाह आ ओ कहलनि कि हमरा लोकनि ई नहि करब। ई युवा सब अर्थात जे युवा सब हुनका संगे गेल रहथि ओ सब प्रभु पर बड़ आस्थावान राखऽवला लोक छलाह। एहि बातक हुनक जिनगीमे बड़ प्रभावित कयलथि। अर्थात एहि बातसँ ओतऽक लोक विशेष कऽ कऽ राजा बड़ प्रभावित भेलाह। कोनो प्रकारक अशुद्ध वस्तुक छुनाइ ओ सब सेहो नहि करैत छलाह, अर्थात नहि मानैत छलाह कि जे वस्तु छुबाक आज्ञा प्रभु नहि देने छथि ओहि वस्तुक हम कहियो नहि छुअब। यशायाक पोथी 52 अध्याय आ तकर 11 पदमे सेहो एहि बातक बताओल गेल अछि, एहि बातक दिस इशारा होइत अछि। दानियलक पोथी तकर 1 अध्याय तकर 9 पद एहि तरह कहैत अछि, परमेश्वर खोजाक प्रधानक मोनमे दानियलके प्रति कृपा आओर दया भरि देलनि। ओ अपन कथाके अर्थात अपन वाचाके जे ओ प्रभुक संगे बान्हने रहथि तकरा पूरा करबाक लेल दृढ़ संकल्प छलाह। ओ अपन महिमामे नहि मुदा अपन प्रभुक महिमामे प्रभुक अभिव्यक्तिकरण करैत छलखिन, अर्थात अपन जिनगीसँ अपन प्रभुक महिमाके प्रकट करैत छलाह आ एहि बातक प्रयास ओ सब करैत छलखिन। तहन हम बाजि सकलहुँ हँ कि आजुओक युगमे दानियल आ हुनक तीनो साथी अर्थात हुनक तीनो संगी युवा वर्गके प्रतीक रूपमे छथि। आगाँक 10 पद कहैत अछि जे खोजाक प्रधान दानियलक संगे जबरदस्ती नहि कयलनि आर अर्थात ओ सावधानीके साथ हुनका रहबाक आज्ञा देलनि आ कहलनि कि जे किछु अहाँ हमरा कहलहुँ हँ तकरा हम मानैत छी, मुदा हमरो किछु बातक अहाँ मानियौक। एहि तरहक अभिव्यक्ति शायद ओतऽ अछि। ओ तऽ बड्ड गरम गद्दी पर बैसल छलाह। ओ अपन कथा कहैत छलाह, मुदा ओ बड्ड अस्पष्टतामे कहैत छथि। ओ दानियलके पसन्द करैत छलाह, मुदा ओ किछु कऽ नहि सकैत रहथि। किएक तऽ ओ सभ बुझि गेल रहथि, विशेष कऽ कऽ खोजा जे एहि बातक अधिकारी रहथि, ओहि बातक बुझि गेल रहथि कि ई सभ प्रभुक लोक छथिन आ हिनका संगे कोनो तरहक अनर्थकारी व्यवहार हम नहि करबैक। आ दानियल ओहि अगुआ सँ, जिनका खोजाक प्रधान दानियल, हनन्याह, मिशाएल और अजर्याक ऊपर देखभाल करबाक हेतु नियुक्त कयने छलाह, बजलाह, हम अहाँक विनती करैत छी जे अपन दासक 10 दिन धरि जाँच हमरा सभक लेल खयबाक हेतु साग-पात और पीबाक हेतु पानि देबल जाइक। दानियलक पोथी 1 अध्याय तकर 11 आ 12 पद एहि बातक कहैत अछि। अर्थात दाल चावल ई इच्छा छल, एकर रूपांतर भऽ सकैछ। दोसर रूपांतर अछि घास पात, अर्थात जेना हमरा सब गाम पर कहै छी जे नहि हम आओर किछु नहि, हम खाली सागे भात खायब, हमरा साग भात दऽ देब, हमरा सब खा लेब, हमरा इएह नीक लागैत अछि, आर दोसर कोनो भोजन हम नहि करब। एहि तरहेँ एहि दुनू पदक रूपान्तर विशेष कऽ कऽ खाय पियक सम्बन्धमे कयल जा सकैत छै आ पानि पीबाक लेल शुद्ध जल दऽ देब, ओहिमे कोनो तरहक मिलावटक आवश्यकता नहि अछि। ओ अपन कथाकेँ कऽ देलनि, अर्थात ओ अपन कथाकेँ अपन प्रधानकेँ बाजि देलनि आ प्रभु प्रधानक हृदयकेँ मलिन कऽ देलनि। कालान्तरमे हमरा लोकनि आगाँ देखब जे प्रधान हुनका सभक संगे दुर्व्यवहार नहि करैत छथि। ओ सभ जाहि बातक हेतु प्रार्थना कयलाह, हुनका सभक प्रार्थना स्वीकार कयल गेलनि। एहिठाम जाहि बातक बखान भेटैत अछि, ओहिठाम हमरा लोकनि एहि बातक बड स्पष्टतामे देखैत छी। दानियलक पोथी 1 अध्याय आ तकर 13 पद। आ फेर 10 दिनक बाद हमर मुख आर जे जवान राजाक भोजन खाइत छथि हुनक मुखक देखियौक आ जेहन अहाँक देखाइ पड़ैक तकरे अनुसार अपन दासक संगे व्यवहार करब। अर्थात दानियल हुनका सभक एकटा शर्त देलनि कि 10 दिन हमरा अहाँ साधारण भोजन खुआ कऽ देखियौक, जँ हमर मुख मलिन भऽ जायत, जँ हमर मुख कमजोर भऽ जायत, जँ हम देहीसँ कमजोर देखाइ पड़ब हमरा सभ, तहन जे राजा बाजने छथि वएह करब। मुदा जँ अहाँ देखबैक जे कोनो तरहक कमजोरी नहि अछि, तहन हमर प्रार्थना जरूर अहाँ आगू स्वीकार राखब। दानियल अपन रुचि आर खायके सम्बन्धमे अपन योजनाक अधिकारीकेँ बतौलथि, किएक तँ ई बात बड्ड विनम्रताक साथ ओ राजाक सन्मुखमे अर्थात खोजाक सन्मुखमे राखने छलाह। मुदा एहि बातक अधिकारी राजा हुनके बनौने रहथि। एहि बातक निर्णय नेनाइ हुनके काज रहनि। ई दोसर गप अछि कि ओ एहि बातक मानि लेलखिन। कारण छल कि प्रभु परमेश्वर हुनक हृदयकेँ पिघला देलनि, हुनक हृदयकेँ नम्र कऽ देलनि। राजाक हृदयकेँ परमेश्वर बड बेसी विनम्र बना दैत रहथि। लूकाक रचित सुसमाचार 11 अध्याय के 39 पद में एहि बातक बतावल गेल अछि। एहि बातक ऊपर इजोत देवल गेल अछि। जँ अहाँक लग लूका रचित सुसमाचार अछि तँ अहाँ एहि बातक ओतु देख सकलहुँ हेँ। दानियलक पोथी 1 अध्याय तकर 14 पद एहि तरह कहैत अछि, कुटिलता सँ हुनका बचबा कऽ राखियौक। आ ओ कथा बड्ड समस्यापूर्ण अछि। हुनक एहि विनतीकेँ ओ मानि लेलखिन आर 10 रोज धरि हुनका जाँचैत रहलाह। खोजाक अधिकारी एहि बातकेँ मानि लेलखिन जे ई कहैत छथि वएह हम करबनि, मुदा 10 दिन हम जाँच कऽ कऽ देख लैत छियनि। किएक तँ बेबीलोनक संस्कृति आर सामान्य संस्कृतिमे बहुत ओहि कालमे फरक रहैक। अर्थात ओतऽ जतऽ ओ सब रहैत छलाह, अर्थात दानियल सब, ओतऽ के भौगोलिक अवस्थामे आर एहिठामक अर्थात बेबीलोनके भौगोलिक अवस्थामे सेहो फरक रहैक। तेँ हुनका सभक भेलनि कि भऽ सकै छै कि हिनका सभक एहिठामक मजगूत भोजन नीक रहतैक। मुदा एहिके बादो ओ सब कहलनि कि नहि, हम राजाक देवल भोजन नहि करब। एहि अन्तरणमे जहन ओ सावधानीके साथ विनम्रताके साथ प्रार्थना कयलथि तऽ हुनक प्रार्थनाके खोजा मानि गेलैक आ हुनक प्रार्थनाके ओ स्वीकार कऽ लेलनि। अर्थात हुनका जेना ओ कहलनि ओही तरह ओ करबाक लेल तैयार भेलाह। दानियलक बाद हुनक मुख राजाक भोजनक खायवला सब जवानसँ बेसी नीक आ चमकदार देखाइ पड़लैक। दानियलक पोथी एक अध्याय तकर 15 पद एहि बातक कहैत अछि। 10 दिनक बाद हुनक मुख राजाक भोजनक खायवला सबसँ अर्थात जवानसँ बेसी नीक आ चमकदार देखाइ पड़लैक। दानियलक भोजन हुनका सभक उपलक्ष्यमे बहुत कमजोर लागलैक आ जाहि भोजन खा कऽ दानियल 10 दिन छलाह हुनक साथी तीनू रहथि, हुनका सभक मुख बेसी चमकदार लागलनि। परमेश्वरक वचन अपन धियापुताके एहि बातक बताबैत अछि कि जे किछु वचनमे बाजल गेल अछि तकरे ऊपर चलियौक। ई बात बड सामान्य बताओल गेल अछि। योग्य बात यह अछि कि जँ अहाँ परमेश्वरक विनतीके अनुसार चलि रहलहुँ हेँ, जँ अहाँ परमेश्वरक आज्ञा अनुसार चलि रहलहुँ हेँ, जँ अहाँ परमेश्वरक विनम्रताके ग्रहण कऽ रहलहुँ हेँ, तहन प्रभु जरूर अहाँके ग्रहण करताह आर अहाँके कोनो परिस्थितिमे ओ सम्हारि कऽ रखतथि। किएक तऽ हमरा सब कोनो तरहक व्यवस्थाके अधीनमे नहि छी। ई बात एहिठाम बड स्पष्टताके साथ बताओल गेल अछि। एहि तरह हमरा लोकनि देख रहलहुँ हेँ कि परमेश्वर पिताक महान कृपा अहाँके ऊपर भेल, महान करुणा अहाँके ऊपर भेल, महान दया अहाँके ऊपर भेल। जाहि तरह प्रभुके कृपामे, करुणामे, दयामे एहि बातक अभिव्यक्तिकरण कयल जाइक। बहुत बातक लेल मनुख चिन्तित रहैत छथि कि हैत कि नहि हैत, कहिया करब, की करब, मुदा एहि तरहक कोनो चिन्ता दानियल नहि राखलखिन कि हम कतेक दिन दासत्वमे रहब, कहिया हमरा एहिठामसँ छुट्टी हैत, कहिया हमरा सब एहिठामसँ जायब। एहि सबटा बातक चिन्ता कयने बिनहियो ओ कहलनि कि नहि, प्रभु हमरा जाहि अवस्थामे राखने छथिन ओहि अवस्थामे हम रहब आर प्रभुके महिमाक लेल स्वयंके प्रकट करब। तहन एहि तरह हमरा लोकनि एहिठाम देखै छी कि ओ प्रकट कऽ देलनि आ तहन ओ मुखिया हुनका भोजन छोड़ा कऽ हुनका साग पात देबऽ लागलनि आओर परमेश्वर ओहि चारो जवानक सब प्रकारक शस्त्र आर सब प्रकारक विद्यामे बुद्धिमान आओर प्रवीणता देलनि आर दानियल सब प्रकारक दर्शन आओर सपनाक ज्ञानमे निपुण भऽ गेलाह। परमेश्वर सुलेमानके जेना बुद्धि देने रहथि ओही तरह ओ हमरो देने रहथि। अर्थात एहि बातक स्वीकारोक्ति एहिठाम दानियल बाजि रहल छथि कि जेना परमेश्वर सुलेमानके बुद्धिमान बना देने रहथि ओही तरह परमेश्वर हमरो अपन बुद्धिसँ भरि देलनि। अर्थात दानियलके ओ देने रहथि। परमेश्वरक शब्द ओ सुनलथि के तऽ दानियल, आ जेना जेना परमेश्वर हुनका कहलनि ओही तरह ओ करैत गेलाह। दानियलक संग साथिया जते लोग रहनि, अर्थात जतेक लोग हुनक संगतिया हुनका संग गेल छलाह, तीन विशेष कऽ कऽ ओ सब हुनका संगे बड उचित आ नीक व्यवहार करैत रहथिन, किएक तऽ ओ जानैत छलखिन कि हमर ई नीक दोस्त छथि, नीक मित्र छथि, ई धोखा हमरा नहि देत। दानियलक पोथी एक अध्याय तकर 18 पद एहि तरह कहैत अछि, आ तहन जतेक दिनक बाद नबूकदनेस्सर राजा जवानक अन्तर अयबाक आज्ञा रहैत, ओतेक दिनक बितला पर खोजाक प्रधान हुनका राजाक सम्मुख लऽ गेलाह। किएक तऽ हुनका सभक शर्त देबल गेल रहनि, एकटा काल देबल गेल रहनि कि एतेक कालक बाद ओहि सबके राजाक सम्मुखमे प्रस्तुत कयल जाइक। एहि बातक एहिठाम कयल गेलैक। एहि बातक हमरा लोकनि देखलहुँ एहिठाम एक अध्यायके 18 पदमे। आ जे प्रशिक्षण हुनका सभक देबल गेल रहनि ओहि सभक राजा नबूकदनेस्सर देखऽ चाहैत छलाह। हँ, ई बातक बा स्पष्टतामे बाजल गेल अछि जे बेबीलोनक समाजमे, बेबीलोनक सभामे हुनका सभक ओहिठाम लऽ गेलनि। अर्थात हुनका सभक मानसिक संतुलन ओ बिगड़ि गेल रहनि, किएक तऽ ओ सभ जानि गेल छलाह कि दानियल कतेक विनम्रताक साथ अपन प्रशिक्षण पूरा कयलथि। राजा हुनकासँ कथा करऽ लगलाह और दानियल हनन्याह, मिसाएल आर अजर्याहके जकाँ ओहि सभामे, अर्थात ओहि सभमे सँ केओ एहि ठहरौलाह, तेँ ओ राजाक सन्मुख हाजिर रहऽ लगलाह। दानिय्येलक पोथी 1 अध्याय तकर 20 पद एहि बातक कहैत अछि। एहि तरह हमरा लोकनि बड स्पष्टताक साथ ओहि अभिव्यक्तिके देखैत छी। नबूकदनेस्सर ओहि चारो युवासँ गप कऽ रहल छलाह। ओ पाबैत रहथि जे ई चारो युवा बड तीक्ष्ण बुद्धिके छथि आ तेँ ओ अपन राजप्रासादमे हुनका सभक स्थान दऽ देलनि, अर्थात मुख मुख स्थान दऽ देलनि, अर्थात मुख मुख काजके प्रभार दऽ देलनि। ओ चारू राजा वा सम्पूर्ण पात्र भऽ जाइत रहथि। आब एहिठाम अहाँ एतना बाजि सकैत छी कि ओ राजाके बड महत्वपूर्ण पात्र सब भऽ गेलाह। अर्थात दानियल परमेश्वरक बुद्धिसँ परिपूर्ण भेल गेलाह, अर्थात परमेश्वरक गुणसँ परिपूरित भेल गेलाह। दानियल के 1 अध्याय 21 पद एहि बातक कहैत अछि, और दानियल कुशु राजाक पहिल बरख धरि बनल रहलाह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी दानियलक पोथी 1 अध्याय तकर 20 पदमे। बुद्धि और समझक अनुसार राजा जे सब बातक हुनकासँ पूछैत छलाह ओ सब राजाक दोसर ज्योतिषी सबसँ 10 गुना ठीक आ नीक उत्तर दैत छलाह आ निपुण ठहरैत छलाह। एहि बातक हमरा लोकनि दानियलक पोथी 1 अध्याय के 20 पद में देखैत छी। आ दानियल ओहि वर्गक अगुआ भऽ गेल रहथि और दानियल कूश राजाक पहिल बरख धरि बनल रहलाह। प्रथम पद एहि बातक बताबैत अछि जे दानियल अपन जीवन दीर्घामे कहियो कमजोर नहि पड़लथि। आब हमरा सब आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करब। अहाँसँ दोसर दिन पुनः बाइबिल अध्ययन कार्यक्रममे भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।